भोला बाबा डमरू किया बजलिए, हम तऽ आबिते छलियै ना, आबिते छलियै ना यौ भोला बाबा, जलवा भरिते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजली, हम तऽ आबिते छलियै ना। गे ललमुनिया जल्दी चढ़ ने गे, कते नीक नीक घास है, जल्दी चढ़, हमरा खेत वाली चलि एतै, जल्दी चढ़ ने, चढ़ ने गे ललमुनिया जल्दी चल ने। एतऽ नहि चढ़बही तऽ चल अल्लूमे चढ़िहे, चल चल गे चल। लहसुनी आओर छै खेत वाली आओर अखनो दुपहरके कोइ नहि रहै छै, चढ़बी से नहि हेतौ, जल्दी चढ़ ने, चढ़ ने, खेतो वाली अखनो नहि हेतै, कोइ देखबो नहि करतै से कहि देतै खेत वालीके। चढ़ चुपचाप जल्दी चढ़, चढ़ जल्दी चल, नहि चढ़बी इतना तऽ चल अल्लूमे चढ़िहे, चल चल अल्लूमे चढ़िहे, चल चल तऽ जल्दी चढ़िहे अल्लू, अल्लूमे चढ़, चढ़ अल्लूमे चढ़ न गे, चढ़ की भऽ गेल छौ गे, जल्दी चढ़ न, चढ़ जल्दी चढ़। गदैया गदैया घर एते काम रहै है से फुर्सत नहीं हो एक रत्ती करैत करैत क्यों बुनी चाय खेत ल जाए लागी, खाली हमरे पर सब कुछ छोड़ दै है। एगो जब मर्दाबा जोंढा है से त आरो कत हमरो चौरी न जाए, हमार रौदा लाग जाए, बीमारी धोलत हाथ नहीं त खाली कत तू जन चौरी न भाई क्या साझा कोबी रोपले आ क्यों एक रत्ती पटवा के नहीं नाम ले, उ कोबी रहती कि बचतै आई। ये भगवान केहन आदमी सब है, जले हम नहीं कुछ करबै ताले नहीं होती कुछ, हम घरो न करू आ बनो न करू। जा खेत ने हमरा के आलू चरबी हवा बैठ के बकरी गदिया गदिया गे के छ गे। गे ललमुनिया जल्दी जल्दी चढ़, डर नहीं कर, हम छियै तऽ बैठल, कोई न तोरा रोक तू जा चढ़े जा ला। गे के है गे? जल्दी चढ़। गे जे तोरा लाज भी जे करती न हौ जे बकरी के केना चरैने छी गे आइ देखी त एको रति विचार लगी है कनी आलू ने चढ़ा केना देलियै छी तऽ ढुका की देने भऽ गेलौ? आँय? आ एखन को लाज भी जे लगिया सकरत केना आलू ने ढुका देले दोसर के। एतने तऽ बात पठरू छै, एक राति चलि गेल तऽ की भऽ गेल? एतने बड़का पठरू कते तऽ हमर एतने आलू बहुते बड़का है। तऽ एतने बड़का पठरू की चढ़ि लेतै, ओहिमे तऽ घासे चढ़ै छै आ ने। ये खतै तऽ एको रति आलू रहतै से कहू तऽ। आलू थोड़ी खाइ छै, हम तऽ घास चरबै छी। ओहिने घास एको रति देखियौ तऽ आँखि ने कति रहतै बिन छाड़ने हवा से नहीं देखियौ सुझाइ तऽ हवा। नहि यऽ घास। कन्ने घास कहाँ देने है, जाउ अनी लऽ के बकरी के। हम नहि जेबै। हम नहीं जेबै कन्ने कते जबरदस्ती छियै। तऽ रहबै ने जबरदस्ती, हम कोनो आलू तऽ नहि ने खिबै तऽ छिटा छियै। इतना बड़के भुटिया आ केना ई आलू ने ढुकावेला? भुटिया कहि नहि सकै छी, अहाँ जे नहि होतै से हम करि देब। अहाँके कहू 5 हाथ के से कहू तऽ। तऽ हमर जे नाम छी से नहि कहबै? अहाँके नाम कुछो रहै छी तऽ इतना बड़के ना। तऽ छियै तऽ हम अपना लिए छियै ने, अहाँ लिए नहि ने। हमरा लिए केहन के रहब से अहाँ से तऽ हम नीक के छी, देखो ने नहि देखै छियै? नीक छियै तऽ अपना अंगना मे छियै, हम अपना अंगना मे छियै। अपना अंगना नहि छी, बड़ अपन वाली छै भऽ गेल। तऽ अपन वाली नहि बनबै, अहाँ अपना एको वाली रति नहि बनबै। विचार नहि हमरा केना के छी ढुकबे लागी, लाज शर्म नहि हवा। हमरा लाज नहि होला, हम कोन थोड़ी आलू चरबै छी से हम हमरा खाना लाज आलू हेतै। चरबै छी, जाउ हम आलू खेत ने छै। हम तऽ बड़ अइला कहे लागी। ए, ए, कथी गल्ला है, ए? कथी ला अहाँ सब हल्ला करै छी, हैं? देखियौ तऽ कथी मुखिया भेल? जी, हम खेत में आलू छी रोपने आ केना के बकरी के ढुका देने करते विचार लगली आ। बकरी के अहाँ खेत में ढुका देलक? हाँ। हे, हे, तऽ तोरा एको रत्ती लाज विचार नहि होइ छौ? तऽ हम आलू नहि ने चढ़बै छियै, हम तऽ देखी तऽ माथा चढ़बै छियै ने। ये नहि देखती ना तब पतियैती, हम तऽ देखबे नहि, कर चलू ना कते ढुका के मेहनत चढ़बै छी। करे हे, आलू उपजाबे हे, किसान के कनी मेहनत करऽ पड़े हे आ से तू एकरे टा नहि सौंसे गाँव के जे है ने तू जजात चरबै छी, आँय गे, एको रत्ती तोरा लाज विचार नहि छौ? हैं? तऽ ओ एतने टबा पटरू थोड़ी ने आलू खाइ छै। हाँ गई, नहीं खाइ छै तऽ तोरा जरूरी है ककरो जजात मुँह लेनाइ? नहीं खाइ है बूढ़ मुँह में बिरखी है देने। ना खाली बड़का खाइ, छोटका नहीं खाइ है। आइ, ओकरा मुँह अहूँ ना चुपू ना, अहूँ चुपू ना, अहूँ जैसे एकदम अथी जकाँ हौंकने छी। ना केकरो आलू जे खेती ना तऽ मुखिया जी छोड़ देतै, नहीं पूजा करती ओहि आदमी के। तऽ झगड़ा करबै, झगड़ा हम करबै। जे जाइत रहै छी आरियो पर डेग धरल छै तऽ कहतै कि हमरा आरि पर से हट। कते जोर से चिल्लाइ छी अहाँ? कते जोर से कने चिल्लाइ छी? है, छोड़ देतै। समझा दै छियौ, आइ दिन से ककरो जजात में नहि जीहे। ठीक है, नहि जेबै। आ नहि तऽ हमरा चिन्हने छी ने? हाँ। हाँ, एतऽ से जे हम मारैत लऽ जेबौ तऽ कान पकड़ि के जे हम रिरिएबौ 4 घंटा तक। ठीक। एकरो जब तऽ भाग- अखन के सोचब जब बकरी के से लग जो। भगै छी बकरी लऽ के। हैं? ए फेनो गेलै केकरन केकर चरऽ लागी। ऐ, ए, जाउ ऐ, ना। जो ना, जो ना, बकरी पकड़ के ना। लाज बीज के पता नहीं एकरो। है, चुपू ना, अहूँ बड़ हल्ला करै छी, बुझलियै? ये हम नहीं हल्ला करै छियै मुखिया जी, हमरा ने आलू चढ़ेल के तब ने हम गुस्सा ने अथी छियै भेल। कथी भेल छियै? आगि बबूला? हाँ, आगि बबूला लोक होइ है। ओना ओते गुस्सा नहीं ठीक होइ है, बुझलियै? आ ओना अहाँ सन सन औरत सबके गुस्सा हेनाइ बढ़िआँ बात नहि छै। लोग के बुझलियै? और केकरो अथी जती तकरा ने ढुका देती त बड़ बढ़िया कहती। अच्छा लोग कोई बात नहीं, सब कुछ ठीक भऽ जेतै। अरे जकरा में रहै तकरे में लोक जाए। इतना कथी कहनी मेहनत लगी है करैत करैत। अरे बुझल ये बड़ लोग मेहनत रौदा छै। नहीं बरसात कुछो नहीं बुझी है आ खेत ने रही जान ठठई आ, ने। चुप चुप कोई बात नहीं। अहाँके घर वाला कतऽ रहैए से कहू तऽ। हमर घबरा रही विदेश ने। विदेश में? हाँ। हाँ। आ घर पर अखन कोई तऽ है कि नहीं? सब है। कमाई खटाई है ने नीक से घर वाला अहाँके? हाँ सब बढ़िया से रही है। आ नहि वएह कहलियै अगर कोनो दिक्कत हुए तऽ आबि जायब हमरा एहिठाम। नहीं हमरा कुछो के दिक्कत हवा अहाँके कथी पैसा के कौड़ी दिक्कत रहत के कोनो हमरा? दिक्कत हैत तब? हाँ होते जिहा दिक्कत होती तहिया ने। हमर घर वाला कम 1 लाख के महीना कमाई है हमर घर वाला, हमरा कथी के दिक्कत होइत? नहि नहि सएह कहलियै। आ कहलियै अहाँ तऽ बड़ सुन्दर लागै छियै। जाओ हमरा कोबी ने पानि तानि दिअ के बात, हमरा फुर्सत न बात करे लागी। कनिया। केहन केहन आदमी भऽ जाय। कनिया एबो हम तोरा घरे पर साँझमे, बुझल ने? वो इंदिरा आवास और वाला कोनो बात उत है जे तोहर नाम और अबै वाला है। ठीक है जाइ छियै।